कुटावे के हबो। ए लोरी सिलौटी कुटाए जाए जाए। ए केकरो ना लोरी सिलौटी कुटावे के। ए लोरी सिलौटी कुटाए जाए जाए। हाँ लोरी सिलौटी वाला आओ। ए मना ना। हाँ हाँ। चलो ना कनी हमर घर में। कैला घर में कैला बजबी छी? तो लोरी सिलौटी कुटे वाला छी ना। ओ तो हाँ लोरी हाँ। सिलौटी कुटबा ना। से ना कहि से कहि चलू हमरा घर में। तो रोड में हम लेके आओ ओते भारी छी। नहीं तो से कही ना लोरी सिलौटी कुटावे हाँ, के तो कुटावे चलू के चलू। हाँ, ठीक है चलो। सुन ना हाँ माय के दिने द्वार दू हाँ फुआई छ। की कहू बड़ रौदा में बौआइ छै कोई न कुटबैया। तो हम कुटा लेब लेकिन सामान कत है हौ? सामान है की? कहाँ या है? या है। वो उतने सामान से तो ए तो कय गो ओइ में कूटे में कय गो सामान चाहिए? एक टायर सामान लगे आउ की एतबा बड़का लोरी सिलौटी कूटे। एतबा बड़का सामान लेके आबी छ ओते पैसा कमा हाँ के ना। हाँ हाँ बड़का बोलू। देखलिए हाँ लेकिन हम सामान नहीं देखलिए ना तो इला ओना देखियो खैनी खाए गे माय गे। तो हम खैनी न खाओ तो कथी खाओ? दारू पीऊ शक्तियो रहे के चाही ना। आ सुन ना कहली कते पाई लेबे अथी के कुटावे के? सिलौटी लोरी के 50 रुपया लागत। आ सिलौटी के मात्र आयल है। सिलौटी के 30 रुपया आ ओकर 20 रुपया। 50 रुपया। की कहै छी गरीब दुखी आदमी भीड़ पड़ी ना आगि में पूरा ओकर अथी उड़ी छी रहै छी की। कपड़ा तो देखे बुझाइ छी एगो पैंट ऊपर एगो पैंट नीचा पूरा एक हीरो बात जे है। एक बात कहू? हाँ। नहीं सिलौटी लोरी कुटबे के हबा कि हमरा से बियाह करे के हबा? ओ ना नहीं चलो चलो कुटावे के चलो। ओ, तोरी के। मसले नहीं पिसाई तो कथी बोली कहू नहीं भेल हम? हबा 3 गांव घूम लिया कोई ना कुटबे लक। एक्शन। आब ना आब ना, हाँ, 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 बाहर चलो। रखने छियै आब। बारह निकालू बारह। बाहर निकाल के रखने छियै। या, सिलौटी आ लोरी दुनू। एक लोटा पानी लाओ। पानी? हाँ। कैला? ए, एकरा धोउ ना मिरचाई तिरचाई लागल बा आँख में लाग जाए तब। धोने छियै पहिले से धो के। फेरू धोई पड़त लाओ। अब पानी लाओ जाए। चल लेली। दारू। कुट दो कनी नीमन से एकदम हाँ, नीमन से बड़का बड़का कुटै भूर छी। कऽ के मसले ने पिसाई की कहू। ओइ दिन एगो आदमी आयल। आय हो? हाँ। तू ई कुटै छै कि तू फोड़ल आयल छै ई सामान सब लेके हाँ? ए। ई तऽ हमरा बुझाय एते मोट के खल के जेना बुझाय हमरा। हम अही से सबके कुटी छी आइ। देखियौ ना केना कुटी छी से। आगो फूटि जेतौ तब। फुटले सिलौटी के फूटि जायत कथी? रुक बढ़िया से राखो तू। ल आब कुटू। एक बात कहू? हाँ। ई टिन्हा पत्थर हबा। कथी टिन्हो कहू पत्थर भेलै? आँय? नहीं मतलब कच्चा पत्थर हबा ई तऽ हमरा बुझाय फूटि जायत। फूटि जाती हम एते मोटका से करबे तऽ फूटि हाँ, जायत। हमर छेनी के भार बुझाय अहाँ के ई नहीं थमत। नहीं थमत? एते नहीं। पैसा लै छी आ ई कथी लेके चलै छी? छेनी नहीं राखो है, आँय? है, तऽ ई छेनी नहीं है तऽ कथी है? ओते मोट के उ छेनी भेलै। अरे बा। ई देखू ता, ई एते मोट के है, ओते मोट के करतै तऽ उ मसला से तऽ ओहि में सुनू घुसि ना, जायत। यहू से बेसी मोट के रहै। ई हमर बाबा पहिने कुटे मरि गेलै तऽ बाबू, बाबू मरि गेल तब हम, आब हमहूँ मरि जेबै तऽ हमर बेटा। ए मतलब ऐसे जे जे कुटे सब मरि जाय है सब मतलब? मरी है, बूढ़ होती तऽ मरते ना। हम नहीं एना में एहन से हम नहीं करबै, कनी पातर वाला लाउ तब है। मात्रे करबै। बोनी खराब करै छी, सिलौटी धुआ लेलियै, बोनी खराब करै छी। कथी धुआ लेली? 50-50 रुपया लै छियै, फोड़े वाला काम करै छी अहाँ। आ फोटत ना तेकर बाद ना, अभी फूटल है तऽ ना ना। आ कोन फूटि गेल तऽ अहाँ देबै? उहुं, हमरा शक लगैया। तो पत्थर कैसे करू ना ता? अरे पतरका से ना होई है, बात न बुझी छी। केला नहीं होए, ओइ दिन एगो आदमी आयल छलै 20 रुपया लेलकै, कते बढ़िया से कऽ के गेलै। तो बुआ देखी रे, कनि के दिन में भोथ भऽ गेल। तो भोथ भऽ गेल तऽ कथी भऽ गेलै? 20 रुपया पिसाई सिला मसाला। अखन नहीं, 3 महीनो भऽ गेलै ना। 3 महीना भऽ गेलै 20 रुपया, 3 महीना में 20 रुपया दाम नहीं बढ़े। हाँ, कोनो 3 महीना के में का देने का अब सुन दाम ना, ओते बढ़े। किच किच ना करू, हमरा हम बैठा लेलियै, सिलौटी धोआ लेलियै, बोला नहीं, कुटबाबे पड़त अहाँके। कैला, कैला कुटबाबे पड़तै? ओइसे हमरा अपन सिलौटी कहूँ तोड़बाबे के है छै। तो नहीं कुटबाबे। नहीं कुटबाबे। एक आगा बात अपन जोड़ा झमटा लगी निकल। एक बात हम कहि दै छी अहाँके। कथी? हमरा पूरे अनुभव है, हम जाइ छी आ यहाँ साँझ में मसाला पीसियौ, ई ना 2 टुकड़ी भऽ गेल तऽ फेन कथी ला? हे हमर से सिलौटी के जे बदुआ देली ने, मुंह थुरि देबै हम। मुंह कथी ला के थुरि देबै? हम कोनो मुंह कसैली है तऽ थुरि देब। कथी भऽ गेल? तो, देखू ना ई वो अथी छेना हथौड़ी। ए! एमे सुने बात पहिले। हे तोरे कनिया ह। हाँ, हमर हे कनिया। मत देने तऽ ई छोरा, ई तऽ फूटल फटल सिलौटी ह। आ देखो तऽ कुटबी हम आ ई नबाबी ई करै छौ। देलकै दहेज में नहिरा सिलाइ छी। हाँ, तोरे सास देलको एने फूटल लेला दहेज में। सब साइज के लागे पड़ते ने, पतरका लोरी ए सिलोट। एते बड़का खोल वाला लेके आले, कोई फुटते त हमरा ओ कोनो जिम्मेदारी 50 नहीं। रुपया के बिजनेस व्यापार न होया, हम कथी भाड़ा लगे गाड़ी लगे आओ, हमरा तोरा सिलौटी फूर अथी करे के हो। सबके घर में सब किस्म के सिलोट रहे छै तोरा। से त साइज साइज के लागे पड़ছে ना। एना करे ना दो ना 10,000 रुपया हम बैठ रख लबै छियै। ए त ई केला देता ए? 50 रुपया देबे ना, हम कथी एतबा बड़का एतबा बड़का एतबा बड़का कथी बुझे जो तू? ए एकटा सिलोट के धार करे के लागी हाँ। 10,000 टका देबा हमें, हम ही देबा पैसा। से बात नहीं कहलियो। हाँ, हम तू कहे जो छोटका छेनी से कूटा बड़का छेनी से कूटा ओना ना होय छै। ए सुना सुना, बेकार में हमर टाइम मात्र बर्बाद ए, कर टाइम- देलक। हाँ, देखू ना, देखू ना। एके चोट फूट जेतै। से त आ ज्यादा जे बजबे ना तो तोरे हम फोड़ देब। मार दे कहेगा चोट लगते ना। ए बेसी मुंह संभाल के बात। नहीं, यहाँ मुंह संभालो। के आदमी सब आके हमर घर वाला के कहते। घर वाला हबे त अहाँ के घर वाला हबे कि लोकर के घर वाला है? ओए ओए वाला घर वाला घर वाला करे अपने में थूर देबे। छेनी से थूर देब हम बेसी पीछे। छेनी से थूर देबे। ए मुहे मुहे लागे त उल्टा आबे कल से जाओ कोन गाम घर छ? ए कथी कोन गाम में घर है कहै छी? अहाँ के रिश्ता जोड़े के एकरा से आय हां होता है के बहनोई। अहीं के भाई हाथ। हमर भाई। ए, ए, की ए, बात? हमर भाई आ हमर भाई के एहन मुंह नहीं रहे बंदर जकाँ। अहीं के बहनोई अहीं के जीजा हम सब के सुनू मुंह ना, रहे ना रहे। आ सुनू ना, यहाँ के जीजा छी, हमरा अहाँ सन आदमी के जीजा बने के शौक नहीं है। ए, हमरा आ ना अहाँ सन तोर हम आदमी छियो एकर भाई छियो, बुझला कि ना? ज्यादा जे बदले तो थूर देब हम। ए केना थुरबे हमहूँ देखै छियै। अहाँ कहि दै छी देह में हमरा नहीं रगड़ा लियो, हमरो अबै छै रगड़ा लेबे। नहीं, नहीं, कहि दै छी। नहीं नहीं रगड़े लेब। कथी बुझलियै अहाँ? लिउ ना रगड़ा, केहन आदमी के फराक लिउ ना रगड़ा। कहि दै छी। आ, कथी देखै छी? हाँ, सुनू ना, बड़ा हाँ। खसौआ के। नहीं। ए एहन ठाम मारे छै फेर। ए ए एहन ठाम पागल। एहन पागल आदमी सब हाँ, के ला, साला ला, पहिले तो। आइ के बाद हमरा टकला कहियो तऽ ठीक न होता कहि दै छियै। ऐसन आदमी के हम सब के लग टोकबै आय। ए, त अहाँ ककरो बुला लै छियै? हाँ? कथी कहलियै? हम रे घर में ककरो बुला लै छी ना। ककरो कथी बजेबै हम आइ? उ छेनी अथी सब करेला उ कुटाबेला हम बजैलियै, ओ नहि बजेबै हम कोनो पागल छी से आइ? सब कुछ सब दिन पिसले जाइ छै आ नहि पिसल गेल। पिसलियै लेकिन पिसैबे नहि करी, कथी करियै? हम रे घर में ककरो बुला लक बाट घाट कर जाय वाला लोग के। गे माँ गे, हम कथी छी से हम बाट काट के लोग के बजेबै? उ नहीं छलै सिलेट कुटे वाला। के छलै त? उ कोनो बदमाश हेतै, बरस वाल गप मारा ठगल आबै छै, ओते मोटका चिला के तै ऐसन नु ने। कथी? उ जे छलै से सिलोट कुटे वाला नहीं रहे, उ आदमी कुटे वाला रहे, नहीं देखली हमरा कुटे ताके छलै। गे माय गे साँचो? ए मतलब उ लफुआ छौड़ा सब छलै, पैसा ठगेला आयल छलै। पैसा ठकैला से भी ने। हाँ। अहाँ के घर में केबाड़ी है कि नहीं है, तलचा मारल है कि नहीं है, उ हियाबे आयल रहे देखै ला। उ रात के एतियै तलचा तोड़ के, हम तऽ घर में रहतियै नहीं, हाँ। सब जे टका रहतियै गर गहना अहाँ तक सुन भए जेतै, कानो में किछो नहीं रहती, सब चोरा के ला जैतियै। गे माय गे। एक तो देखलियै सिलोट कुटे वाला के तोरा के छेनी? नहीं त कते मोट छलै ओकरा ल। तब सिलोट कुटे वाला छेनी इतनी टाका होइ छै, आ ई रहे खाली तलचा तोड़े वाला। गे माय गे साँचो यौ त हथियार छलै। बाप रे बाप, अहाँ कते तऽ बड़का सब- गलती कऽ देली हम आइ। अहाँ नहीं अइती हाँ। त उ कथी निहार लेती आ कथी चोरा के ले जैती, हमरा नहीं, हमरा बुझा हमरे उ दिमाग पर ठोक देतियै। अहाँके कोन मतलब छै ककरो बोलाय के? हम नहीं छियै घर में ते केहन किस्म के आदमी आबै छै अब नहीं आबै छै। अहाँ रहबै ने तब मात्र हम बोलेबै। हाँ भए गेलै ने? हाँ। तऽ चलू की कहै छै, अथी कहै छै मड़ुआ छै ने, रोटी बनाबू, हमरा पेट खराब है। जाइ छी बनाए। अहाँके तऽ सब दिन पेटे सुलुआ।